नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। दरभंगाक अलीनगर में बीजेपी के विधायक मिश्री लाल यादव, मधुबनी से बीजेपी के सांसद अशोक यादव आ दरभंगा से बीजेपी के विधायक मुरारी मोहन झा के खिलाफ रैयाम थाना में एफआईआर दर्ज करेलनि अछि। संगे 29 स्थानीय व्यक्तिक सेहो प्राथमिकी में नाम देल गेल अछि। लिखित शिकायत में कहल गेल अछि जे दुनू नेता आ मौनी बाबा मिल कऽ हुनका आ हुनकर बेटाक हत्याक साजिश रचलनि अछि। विधायक दिस से देल गेल आवेदन में आरोप लगायल गेल अछि जे 2 अगस्तक भोर में ओ टहलऽ लेल निकलल छलाह। घर घुरबाक क्रम में ओ एकटा चाय दुकान पर बैसल छलाह। तखने केवटी विधानसभाक विधायक मुरारी मोहन झा आ मधुबनी से बीजेपीक सांसद अशोक यादव आ हुनक समर्थक मौनी बाबाक किछु खास लोक सब ओतऽ आबि गेला। स्थानीय व्यक्ति सब कहला जे ई सब व्यक्ति अहाँ पर हमला करऽ लेल आयल छथि। एकर बाद अलीनगर विधायक ओतऽसँ स्वयंके बचाबैके दृष्टिकोणसँ निकलि गेलथि। मुदा विधायकक आरोप छनि जे पचाधी चौक पर हुनका पर हमला कऽ देल गेल, मुदा ओ कहुना ओतऽसँ बचि कऽ निकलि गेलाह। विधायक पुलिस के देल गेल बयान में आरोप लगेलनि अछि जे केवटी विधानसभाक विधायक मुरारी मोहन झा आ मधुबनी से बीजेपी सांसद अशोक यादव आ हुनक समर्थक मौनी बाबा हुनका आ हुनकर बेटाक हत्या कराबऽ चाहैत छथि। सेहि विषय में अलीनगरक विधायक मिश्री लाल यादवक बेटा धीरज यादव कहलनि जे पिताजी शुरुए से गरीब जनताक आवाज बुलंद करैत रहला अछि, एहि दुआरे हुनका खिलाफ साजिश रचल गेल अछि। 2 अगस्त के हमरा पिता पर हत्या करबाक उद्देश्य से हमला कयल गेल छल। ओते पुलिसक कहब छै जे एहि मामलाक जांच कयल जा रहल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।